हेलो हाय गाइस, स्वागत अछि अहाँ सबके ई ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ एतऽ बनि रहल छै गाजर के हलुआ और माँ हमर लारि रहल छथिन एखन। और योगदान हमरा दुनू गोटाके अछि ओहि दुआरे कियाकि माँओ हमर हेल्प केलथि हे। जेना बहुत सारा प्रोसेस होइ छै ओकरा छिलनाइ घसनाइ, तऽ माँओ हमर हेल्प केलथि हे। ताहिमे खुद जे छै खोआ हम अहाँ सबके बैक कैमरासँ देखबै छी। खोआ जे छै खुद हम बनाके एहिमे देलियै यऽ ओहि दुआरे कियाकि घरके खोआ बनल जे होइ छै ने ओ बहुत नीक होइ छै, बाजारसँ नीक रहै छै स्वाद ओहिमे बेसी। तऽ आइ छी पुत्रदा एकादशी, तऽ फलहारमे आइ गाजरके हलुआ और शकरकंद, जकरा अपना सबके मिथिलामे कहै छै अल्हुआ, सेहो अनने छथि हमर स्वामी, हमर पतिदेव। तऽ सेहो आयल छै। तऽ केला, हँ केला सेहो आयल छै। आओर ठंडा तऽ एते छै, देख सकै छी अहाँ सब, ई रसके पैकेट एतऽ पीछामे देखाइ दैत हैत अहाँ सबके। तऽ ठंडा एतऽ बहुत छै, की कहू, एतेक ठंडा छै जे हाथ सब कप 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 करै छै, कपै छै। हँ तऽ आओर चलू आब खाना पीना सब तऽ भऽ गेल छै। हमरा सबके रातिमे जे छै पुत्रदा एकादशीमे दिन भरि चाय पानि सएह पी लिअ, रातिमे फलाहार करबै, कियाकि दू दिनके व्रतमे जे होइ छै ओ एके टाइममे फलाहार कयल जाइ छै, कियाकि दिनमे अगर करू तऽ रातिमे नहि, रातिमे करू तऽ दिनमे नहि। तऽ ताहि दुआरे हमसब रातिमे करबै, दिनमे चाय पानि पीलहुँ हँ। आओर एक बेर आब जाइ छी हम कॉफी बना लै छी, कियाकि ठण्डामे चाय कॉफी ताहिमे एक गोटा अगर अहाँके संग रहए ने पीबैवला तऽ आओर मजा आबि जाइ छै। हम तमसाइते रहै छथिन, एहन की बात छै जे अहाँ तमसाइत रहै छी से कहू। आ हिनका नहेनाइ लगभग 10 दिनसँ ऊपर भऽ गेल छनि, की कहू, ई नहाइते नहि छथिन। ई तऽ गर्मियोमे 2 दिन पर नहाइ छथि, एखन तऽ ठंडा छै। की तिला संक्रांतिमे नहेबै कि ओहिसँ पहिले नहेबै? कहिया नहेबै? पक्का हमरा कहने छलै तऽ आइ नहायब, मगर आइ कहै छथिन ठंडा छै, आइ नहि हम नहायब, बुझलियै। आओर ई अपन लैपटॉप लऽ कऽ हरदम ई रूमके ऑफिस रूम बनेने रहै छथिन। आओर इम्हर न्यूजो चलि रहल अछि। तऽ की टीवी बंद कऽ दियै कि देखै छियै? बंद कऽ दियै? हँ, भूख लागल अछि की? हैं, ठीक है, खाना खेबै? अच्छा, लिए हैं क्या मैया क्या बाबुल सबसे रिश्ते तोड़ लिए हैं, तेरे मिलन को व्याकुल अखियां, कहाँ जाऊं मेरे श्याम, मधुर सुना दो तान, ओ कान्हा अब तो मुरली की मधुर सुना दो तान, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो ही लग जाएगी सावरी, नजर तो ही लग जाएगी, तेरी कमरिया पे मन मोरा अटका, तेरी कमरिया पे मन मोरा अटका, प्यारा लगे तेरा काला पटका, तेरी घूंघर वाले बालो, तेरे घूंघर वाले बाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो ही लग जाएगी कान्हा, नजर तो ही लग जाएगी। तऽ एतऽ द्वादशीके ब्राह्मणके भोजन बनि गेल अछि। तऽ पूरी हम छानि रहल छी। एतऽ देख सकै छी अहाँ सब, सेवइ, आलू गोभी डलनाके सब्जी, पत्ता गोभी, गाजरके हलुआ, धनिया पत्ताके चटनी आओर पापड़ आओर पूरी। बस एतबे केलहुँ ओहि दुआरेसँ, आओर दही आओर चीनी, कियाकि टाइम कम छलै आओर हुनका 8 बजे तक खुएबाक छलनि हेँ, 7:30 बजे, आओर द्वादशियोके तिथि छै 7:30 बजे तक। आ बाँकी एक दूटा चीज आओर हमरा बनबैके मोन छलै, मगर टाइम कम छलैए। मगर ब्राह्मण एतबो खा लेत खुशी खुशीसँ, बस हमर व्रत करैके सफल भऽ जायत। के आसन आओर पानि दऽ देलियनि हेँ आओर माँ एतऽ बैसल छथिन हमर, नहा सुना कऽ पूजा पाठ कऽ के। तऽ माँओके काल्हि एकादशीके व्रत छलनि हेँ आओर हमरो छलए, तऽ हम दुनू गोटा खुएबनि। आओर माँके काल्हिओ रवि रहतनि, आइ हमरा दुनू गोटाके फेर आइ त्रयोदशी अछि, तऽ तुलसी पत्ता आओर गङ्गाजल लऽ कऽ हमसभ पारण करबै। आओर एतऽ दक्षिणा सेहो राखल छनि आओर जनउ सुपारी एहिमे पैकेटमे। बाँकी एतऽ जे छै देख सकै छी अहाँ सब, एतऽ ओरियाके हम पहिलैएसँ राखि देने छियै जे कियाकि ड्यूटीवला छथिन हुनका लेट नहि हुए। सेवइके खीर सब्जी जेनाकि अहाँ सब देखबे केलियै। आओर एतऽ पूरी 4टा छानिके राखि देलियनि, जहन एथिन फटाफट गरम गरम छानि देबनि। ओहि दुआरे ठण्डा पूरी नहि नीक लगै छै ताहिमे ठण्डामे। आओर आब अबिते हेथिन आओर जल्दी, कियाकि आब 7:30 होइवला छै। तऽ एक बेर आओर नहि, 7:30 नहि भेलैए, 7:22 भेलैए, 7:37 बजे तक छै मतलब डेट छै तऽ द्वादशीमे ब्राह्मण खुअबैके। तऽ ओहि दुआरेसँ ओ आबिओ जेथिन बैसो जेथिन तऽ ई हेतै जे हँ ब्राह्मण आबि गेलखिन। नहि माँ, सएह होइ छै ने, मतलब 7:37सँ पहिले ब्राह्मण मुँहमे किछो लऽ लेत से होइ छै, बैसो जाइ छथिन तऽ हँ तऽ भऽ गेलै। तऽ ताहि दुआरे चलियौ आब देखै छी अबै छथिन ब्राह्मण। 7:30 बजे नहि हेतै तऽ हम एक बेर आओर फोन कऽ देबनि। ब्राह्मण आबि गेल छथिन आओर खेनाइ पर बैसि रहल छथिन। तऽ रंजना गरमा गरम पूरी छानि रहल छथि। बढ़िआँ बनल छै ने यौ? ए खइयौ ने, गरमा गरम पूरी में लोग पूछे छै यौ। रिशु को देखियो, रिशु क्या लेगी? पापड़ लेगी? अच्छा पापड़, रुको आपको देता हूँ। तो रंजना दऽ देलखिन ब्राह्मण के दक्षिणा और संगे प्रणाम कऽ लेलखिन। आब माँ दऽ रहल छथिन। रिशु चलो देखू ब्राह्मण जाइ छथिन, बाय कऽ दियौ। बाय बाय कऽ दियौ। हाँ, जय श्री राम। ब्राह्मण भोजन हमरा सबके भऽ गेल और हुनका दक्षिणो दऽ देलियनि। और आइ हम तुलसी पत्ता गंगाजल लऽ के हम पारण कऽ लेलहुँ हँ और त्रयोदशी तऽ आइयो छी हमर। और ब्राह्मण चलि गेलखिन। तऽ ई वीडियोके हम एतहिए एंड करै छी। तऽ अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागै तऽ चैनलके सब्सक्राइब करब, वीडियोके लाइक करब, वीडियोके ज्यादा ज़्यादा शेयर करबै। और मिलब अहाँ सबसे एकटा और नेक्स्ट ब्लॉगमे और एहिसँ नीक ब्लॉग लऽ के। तब तक के लिए बाय बाय।